नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। एमाले लोकतांत्रिक पार्टी रहल कहि तानाशाह जेहन शक्ति आ सत्ता में मौज करक चरित्र में पार्टी के मान्य नहीं हैत नेता ओली के कहब। संविधान निर्माण में प्रमुख तीन दल सिंडिकेट लागू करने कहत संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा अपन सहभागिता के कैलक मांग। एकीकृत नेकपा माओवादी उपाध्यक्ष प्रकाशक नेतृत्व में सरकार में नया टीम पठावक निर्णय। एक आपस में ट्रेनक टक्कर से चीन में 35 गोटे के मृत्यु। समाचार विस्तार में एकीकृत नेकपा माओवादी उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ प्रकाशक नेतृत्व में सरकार में नया टीम पठावक निर्णय भेल अछि। पार्टी कार्यालय पेशडरा में आई बैसल बैसार से प्रकाश के उप प्रधान तथा गृह मंत्री सहित सरकार में पार्टी के नेतृत्व देवाक निर्णय भेल अछि। बैसार से हाल सरकार में रहल 3 गोटे बाहेक सबके फिरता बजा कऽ नया टीम पठौलक अछि। जाहि अनुसार भौतिक योजना तथा निर्माण मंत्री टोप बहादुर रायमाझी, कानून मंत्री प्रभु शाह आ पर्यटन मंत्री खड़ग बहादुर विश्वकर्मा के यथावत राखल गेल छैन। तहिना संचार मंत्री अग्नि प्रसाद सापकोटा के स्थान में सचिव पोस्ट बहादुर बोगटी के पठाओल गेल अछि। तहिना शांति मंत्री विश्वनाथ शाह के स्थान में पंपा भूषाल के पठाओल गेल छैन। तहिना स्वास्थ्य मंत्री शक्ति बस्नेतक स्थान में लोकेन्द्र बिष्ट, भूमि सुधार मंत्री रामचंद्र चौधरी के स्थान में हिसिला यमी आ खेलकूद मंत्री हित बहादुर तमांगक स्थान में ओनसरी घरती के पठावक निर्णय भेल अछि। नागरिक समाजक अगुआ सँ 5 बुंदे सहमति कार्यान्वयनक अवस्था सार्वजनिक करबा लेल संसदीय अनुगमन समिति के आग्रह केलक अछि। पद्म रत्न तुलाधर दमननाथ ढुंगाना सहित के नागरिक समाजक अगुआ सब आई संसदीय अनुगमन समितिक संयोजक तथा सभामुख सुभाष चंद्र नेवांग सँ भेंट कऽ 5 बुंदे सहमति कार्यान्वयनक अवस्था सार्वजनिक करक आग्रह केलक अछि। भेंटक बाद तुलाधर सहमतिक 2 महीना बितलाक बादो अनुगमन की भऽ रहल अछि, कार्यान्वयनक अवस्था की अछि, संसद सँ सार्वजनिक करऽ पड़त कहि आग्रह केने छथि। जवाब में अनुगमन समितिक संयोजक नेवांग सहमति के हस्ताक्षरकर्ता सभक विमर्श के बाद रिपोर्ट सार्वजनिक करब बतौलनि अछि। शीर्ष नेता सभक कार्यव्यस्तताक कारणे विमर्श होबऽ नहि सकल कहैत नेवांग जल्दीए समितिक हस्ताक्षरकर्ता सबसँ विमर्श करब जानकारी देलनि। सहमति में माओवादी अध्यक्ष प्रचंड, कांग्रेस सभापति सुशील कोइराला आ प्रधानमंत्री एवं एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल हस्ताक्षर केने छथि। अनुगमन समिति अखन धरि शांति प्रक्रियाक विषय में प्रधानमंत्री एवं सेना समायोजन विशेष समितिक संयोजक खनाल, रक्षा मंत्री विष्णु पौडेल आ विशेष समितिक अंतर्गत के सचिवालयक संयोजक बालानंद शर्मा संग विमर्श कऽ चुकल अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा शांति आ संविधान निर्माण में प्रमुख तीन दल सिंडिकेट लागू केने कहैत अपन सहभागिताक मांग केलक अछि। मधेसी मोर्चाक आई बैसल बैसार शांति आ संविधान निर्माण में चारिम शक्ति के रूप में रहल मधेसी मोर्चा के सेहो सहभागी करावक मांग केलक अछि। बैसार सँ मधेसी मोर्चा के चारिम शक्ति मान्य प्रधानमंत्री झलनाथ खनाल के लिखित प्रतिबद्धता कार्यान्वयन में जोर देल गेल अछि। बैसारक बाद थप जानकारी दैत सद्भावना पार्टीक सह अध्यक्ष लक्ष्मण लाल कर्ण कहलनि जे मधेसी मोर्चा के चारिम शक्ति के रूप में स्वीकार केने प्रधानमंत्री के लिखित प्रतिबद्धता व्यवहार में कार्यान्वयन करऽ पड़तनि। एहिसँ पहिने अषाढ़ 31 गते बजट प्रस्तुत होबऽ सँ पहिने प्रधानमंत्री झलनाथ खनाल मधेसी मोर्चा के चारिम शक्ति स्वीकार करक लिखित प्रतिबद्धता जनौने छलथि। बैसार सँ मधेसी मोर्चाक भूमिकाक विषय में प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसक औपचारिक धारणा मांग कयल गेल अछि। मधेसी मोर्चाक बैसार सँ प्रमुख तीन दल बीच भेल 5 बुंदे सहमति कार्यान्वयन करैत राष्ट्रीय सहमतिक सरकार गठनक लेल जोर देल गेल अछि। तहिना बजट में मधेसी सब उठबैत आयल मुद्दा सभक समावेश नहि भेल ऊपर दुख व्यक्त करैत ओहि के संसद में होबयवला बजट ऊपर के विमर्श में उठाब निर्णय कयल गेल अछि। नेकपा एमाले नेता केपी ओली एमाले पार्टी लोकतांत्रिक पार्टी रहल कहैत तानाशाह जेहन शक्ति आ सत्ता में मौज करक चरित्र एमाले के मान्य नहीं हैत बतौलनि अछि। राष्ट्रीय कार्यशाला गोष्ठी भऽ रहल समय अलगे पत्रकार सम्मेलन कऽ कऽ ओली अध्यक्ष झलनाथ खनाल ऊपर लक्षित करैत शक्ति आ सत्ता में मौज करक चरित्र मान्य नहीं हैत बतौलनि अछि। अध्यक्ष मात्रे पार्टी चलाबि रहल आरोप लगबैत नेता ओली अध्यक्ष मात्र निर्वाचित भेल छथि कि अन्य पदाधिकारी सब सेहो निर्वाचित भेल छथि कहि प्रश्न केने केने छलथि। विधान संशोधन क क अध्यक्ष के कमजोर बनावक खोजने खनालक आरोप के जवाब दैत ओली कहलनि जे सब ठाम सबके बात समावेश नहि भ सकैत अछि। तहिना धुलीखेल लॉज रिसोर्ट में पत्रकार सब संग संक्षिप्त बात करैत एमालेक वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल व्यक्ति में अधिकार राखब प्रवृत्ति एमाले में नहि रहल कहैत अध्यक्ष जे पात से कर नहि पात बतौलनि अछि। मधेसी जन अधिकार फोरम गणतांत्रिकक केंद्रीय कार्य समिति धनुषा जिला से गजाधर यादव के केंद्रीय सदस्य में मनोनयन केलक अछि। चयन भेल समितिक केंद्रीय सदस्य यादव के फोरम गणतांत्रिक जिला कार्य समिति धन्यवाद दैत उत्तरोत्तर प्रगतिक लेल कामना केने पार्टीक विज्ञप्ति मार्फत जनाओल गेल अछि। गरीबी निवारण कोष के सहयोगी संस्था सभक जिला स्तरीय वार्षिक समीक्षा बैसार आइ जनकपुर में संपन्न भेल अछि। सहयोगी संस्था समन्वय समिति धनुषाक आयोजन में भेल वार्षिक समीक्षा बैसार के अध्यक्षता स्थानीय विकास अधिकारी सूर्यकांत झा कयलनि अछि त कार्यक्रमक प्रमुख अतिथि धनुषाक सहायक सीडीओ कोशहरी निरौला छलथि। कार्यक्रम में गरीबी निवारण कोष के 14टा सहयोगी संस्था सब धनुषाक 51टा गाविस में 361टा सामुदायिक संस्था गठन क एहि वर्ष 5 करोड़ 78 लाख के गरीबी निवारणक काज कयने आ कोष में 28,50,914 रुपया जमा सेहो रहल जानकारी कराओल गेल अछि। पूर्वी चीन में दूटा ट्रेन बीच एक आपस में भेल ठक्कर में कम से कम 35 गोटे के मृत्यु भेल अछि त 200 से बेसी गोटे घायल भेल अछि। चीन के हांगजू आ बेंजू के बीच ई घटना भेल चीन के संचार माध्यम सब जनौलक अछि। एकटा ट्रेन पर ठनका खसला से ओ ट्रेन रुकल छल आ पाछू से वएह समय आयल दोसर ट्रेन ठक्कर मारने बताओल जा रहल अछि। ई ठक्कर एक पुल पर भेल छल जाहि के बाद ट्रेन के दूटा डिब्बा नदी में खसल छल। राहत कार्य चलि रहल अछि मुदा अखन धरि ई पता नहीं चलल अछि जे घटना के समय दुनू ट्रेन में कतेक लोग सवार छल। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। एमाले लोकतांत्रिक पार्टी रहल कहैत तानाशाह जेहन शक्ति आ सत्ता में मौज करक चरित्र पार्टी के मान्य नहीं हैत नेता ओली के कहब। संविधान निर्माण में प्रमुख तीन दल सिंडिकेट लागू करने कहैत संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा अपन सहभागिता के केलक मांग। एकीकृत नेकपा माओवादीक उपाध्यक्ष प्रकाशक नेतृत्व में सरकार में नया टीम पठावक निर्णय। एक आपस में ट्रेनक ठक्कर से चीन में 35 गोटे के मृत्यु। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हैब। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? रसगर सुनू आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।